दै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सबके होलीके शुभकामना मिथिला संस्कारके तरफसँ। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ सप्ता विपताके कथा लऽ कऽ, तऽ से सुनू सप्ता विपताके कथा। डोरा बन्हाइए अपना सबके हिन्दू सनातन धर्ममे कोनो एहन मास नहि अइ जे पर्व त्योहार नहि रहैए। तऽ सुनू सप्ता विपताके कथा। एकटा देशमे एकटा राजा रहथिन, राजा प्रतापी रहथिन। हुनकर एक कनिआँके नाम रहनि देवन्ती, बेटाके नाम रहनि रहुदास। जे ओ रहथिन हुनकर चेरी एक दिन गेलखिन पानि भरऽ ला, फागुनके महीना रहनि, हुनकर कृष्ण पक्षके जे होली तिथि रहथिन पूर्णिमाके, तऽ पूर्णिमा होइए, परिक्रमा घुमैए, ओहिके प्रात होली होइए। ओहि दिन जे कहै छै होली दिन डोरा बन्हाइ छै। गेलखिन जल लाबऽ लेल, पानि लाबऽ लेल, इनारपर देखलखिन लोकसभ सप्ता विपताके कथा सुनै छै। पुछलखिन ई की छै? तऽ कहलखिन सप्ता विपताके कथा होइ छै, जे ई धागा बन्है छै ओकर पूत धन सब बरकरार रहै छै। कहलखिन हमहूँ बान्हब। कहलखिन ठीक छै। ओहो अपन धागा माँगि कऽ बान्हि लेलखिन। गेलखिन, रानी कहलखिन कि गे, एते काले कतऽ छलै हँ? कहलखिन कि जे सप्ता विपताके कथा चलै छलैए से हमहूँ सुनलहुँ हँ, हमहूँ बान्हि लेलहुँ हँ। कहलखिन कनिक हमरो दे। ओहो लऽ लेलखिन, बान्हि लेलखिन। रानी रानीके देखलखिन बाँहि झँपने रहथिन। रानी राजाके देलखिन खाय लए। कहलखिन ई की बन्हने छी? तऽ कहलखिन हँ कि धागा छै। तऽ कहलखिन अहाँके सोना चाँदीके कम भऽ गेल जे अहाँ धागा बन्है छी? कहलखिन नहि नहि, धागा बान्हि लै छियै। की केलखिन राजा? कहलखिन खोलि लिअ। फेर ओ खोलि लेलखिन। फेर राजा चलि गेलखिन, फेर बान्हि बुनि कऽ पहिर लेलखिन। फेर साँझमे गेलखिन राजाके तेल लगाबऽ लेल। राजा कहलखिन ई अहाँके बाँहिमे झाँपल की अइ? देखू। उघार केलखिन तऽ देखै छथिन जे धागा। कहलखिन अहाँके बार बार मना करै छी। राजा धागाके तोड़ि कऽ फेक देलखिन। सप्ता विपता कहै छथिन, हे सप्ता, हे सप्ता बहिन, हे विपता बहिन, देखऽ रजबा रानियाके कते शान छौ जे हमर धागा तोड़ि कऽ फेक देलक। फेर रानी की केलखिन? गाँठ लगा कऽ बान्हि लेलखिन बाँहिमे। फेर राजा देखलखिन, की केलखिन? ओकरा धागाके खोलि कऽ आ दीपके टेमपर जारि देलखिन। आब जखने जरा देलखिन धागाके, सप्ता विपताके फोका भऽ गेलै ढल ढल। कहै छथिन हे बहिन सप्ता की बहिन विपता, एहि रजबा रनियाके जे शान छौ से एकरा विपत हटाबऽ, एकरा विपत देबऽ पड़तै। कहलखिन अच्छा ठीक छै। आब तऽ जारि देलखिन। रातिमे राजा सुतल रहथिन तऽ कहलखिन राजा सुतल छह कि जागल छह? तऽ कहलखिन नहि सुतल छी नहि जागल छी, नगरक चरित्र देखै छी। कहलखिन नेबारी दुख लेबा कि बुढ़ारी, तोरा 12 बरसके विपत पड़तौ आब। कहलखिन कि ने जहन हमरा विपते पड़त तऽ हम 12 बरस पहिले जवानिएमे दुख लऽ लेब, बुढ़ापामे नहि लेब। कहलखिन ठीक छै, तोरा जे मोन होइ छौ सेहे करऽ। ओ की केलखिन हँ, दऽ देलखिन हुनका दुख। कहि तऽ देलखिन, लेकिन प्रात भेने ओ सुतल रहथिन दुनू गोटा राजा रानी। कहै छथिन देख तऽ राजबा रनियाके कतेक छौ जे दुनू सुतल छौ, विपतो देलियै तैयो ओकर हाथी हथसार घोड़ा घोड़सार सब ढहि ढनमना गेल, खाय खाय लए तरसऽ लागल। आब राजा कहथिन कि से आब अपना देशमे जे राजा छलैए आब केना एहिठमा नौकर पानीके काज करब? दोसर देश चलू रानी। कहलखिन ठीक छै चलू। जाइत रहथिन तऽ नदी रहै बड़का टाके गङ्गाके धार। आब ओहि पार जयथिन तखन ने दोसर देश जयथिन। आब कोन उपाय करू? कहलखिन कि जे केराके डम्फौरके नाव बनेलखिन, राजा बैसलखिन, रानी बीचमे रहुदासके लेलखिन, पार चलऽ लगलखिन। सप्ता कहै छथिन गे बहिन सप्ता, ओ कहै छथिन गे बहिन विपता, रजवा रनियाके बड्ड शान देख, केहन नावपर बैसि कऽ दुनू जा रहल छौ से एकर कोनो चाल चल। की केलखिन? मूसके रूप धारण कऽ कऽ गङ्गामे उबडुब उबडुब होबऽ लगलखिन। रानी कहै छथिन हे राजा, आहा हा, ई मूस डूबै छै, एकरा उठा लियौ। कहलखिन ना, अहाँके बातपर हम आब नहि चलब। तऽ नहि नहि, उठा लियौ। उठा लेलखिन मूसके, धऽ लेलखिन नावपर। ओ सभटा जे बन्धन रहै से काटि देलकै। केराके डम्फौर पार उतरैत उतरैत ओहिमे सभटा काटि देलकै। काटि जे देलकै तऽ की केलखिन हँ से रहुदास जे रहनि से खसि पड़लखिन नदीमे। रहुआ बोआर अयलै, गिर लेलखिन हुनका। आब कानऽ लगलखिन रानी। कहलखिन जाय दियौ, 12 बरसके विपत पड़ल अइ, की हैत की नहि हैत कोनो ठेकाना नहि। फेर दुनू चलऽ लगलखिन। जहने दुनू जाय लगलखिन तऽ कहै छथिन बड्ड भूख, राजा कहै छथिन बड्ड भूख लागल अइ रानी। सोनाके छड़ी हुनका हाथमे एकटा रहनि। कहलखिन कि बड्ड भूख लागल अइ। देखलखिन एकटा ननदि भाउज रहथिन आटा पीसैत। कहलखिन चलू ने ओकरासँ आटा माँगब। जखने ओहिठमन गेलखिन, ननदि भौजाइमे झगड़ा होबऽ लगलै। किला जे रहनि से टूटि गेलै, हथरा टूटि गेलै। राजाके कोसऽ लगलखिन ई कहाँसँ भटवा भिखार चलि आयल। दुनू ननदि भौजाइमे झगड़ो भऽ गेल आँटा छिलकि छिलकि कऽ खसै छलै से दोखरा मोखरा आबऽ लागल कहलखिन कनिक हमरा आँटा दऽ दिअ। ननदि कहलखिन की करबै दऽ दियौ कनिक आँटा दऽ देलखिन, लऽ कऽ गेलखिन। राजाके राजा कहलखिन रानीके, रानी अहाँ लिट्टी लगाउ, हम माछ मारि कऽ लबै छी। माछ मारि कऽ अनलखिन, ओ जे कोतरा माछ होइए से भिसार माछ देलखिन आनि कऽ। की केलखिन राजा कहलखिन कि हम नहा कऽ अबै छी, अहाँ तऽ लिट्टी लगाउ, माछ पकाउ। लिट्टी लगबैत रहथिन, माछ पकबैत रहथिन। कहै छथिन गे बहिन सप्ता, गे बहिन बिपता, देखतऽ रजबा रनिआके एते घमण्ड, लिट्टी लगबै छौ, माछ पकबै छौ, खेतौ। तेहन हवा अयलै, लिट्टी लागि गेलै, पाकल लिट्टी जे रहै से चलि गेलै आकाशमे, पीपरके पातमे सटि गेल पीपरके गाछमे, आ जे माछ जे पकायल माछ रहै से पानिमे चलि गेलै। राजा एलखिन, कहलखिन कि से रानी खाय लए दिअ ने। कहलखिन की दिअ खाय लए, एहन अयली हवा बिहाड़ि, अहाँ कहबै इएह हमहीँ खा लेलियै, एहन हवा बिहाड़ि एलियै जे देखियौ ने से लिट्टी लागि गेल आकाश, माछ जे छलऽ से जरल माछ पाकल माछ जलमे चलि गेल। कहलखिन की करबै, हमरा सबके एखन उहे लागल छै। कहलखिन हँ ठीक छै। ओ की केलखिन हँ जे एकटा कनि दूर गेलखिन हँ तऽ गुल्लड़ छलियै फड़ल, लाले लाले गुल्लड़। कहलखिन हँ कि जे हे गुल्लड़ फड़ल छै, से चलू ने बड्ड भूख लागल छै, चलू गुल्लड़ेके तोड़ि कऽ खाइ छी। राजाके हाथमे सोनाके छड़ी रहै, एनाके जे फेकलखिन ओ छड़ियो लटकि गेलै, गुल्लड़ो नेने अयलै। कहलखिन कि देखू सब झाड़ पात ऊपर चलि गेल, आब कोन उपाय करब। कहलखिन नहि होइए नहि तऽ हमरा बहिनके ओहिठमन चलू। विपतक मारल दोष होइ छै बहिन, बहिनके ओहिठमन जे गेलखिन तऽ बहिनके ओहिठमन कोनो उत्सव होइत रहनि, तऽ लोक रानी गेलखिन कहला कि जे हुनकर जे चेरिया रहनि बहिनके से गेलखिन कहला कि हे रानी, हे रानी, अहाँके भाय आयल तऽ कते अल कते दल, नहि अल नहि दल। कहलखिन हमर भाय नहि अइ, भाँट भिखार अइ। ओकरा बैसा देलखिन घोड़ा सारमे आ कहलखिन कि जे सब लोक खा लेलकै आ तखन राजाके याद अयलै। कहै छथिन चिड़िया ये अहाँके जे भाय कहि कऽ आयल से अहाँके घोड़सारमे ओकरा बैसा देलियै यऽ, किछु खाय लए नहि देलकै। कहलकै कथी छै, जो मौसरीके घुघनी छै आ घोर छै, दऽ अबही। देलखिन जाकऽ रानी राजा रहथिन विपतके मारल। कहलखिन ई नहि खायब, धरती फाटू तर दऽ देलखिन। राजा रहथिन, कहलखिन भोर उठू चलू। ओहिठमनसँ लात लगेलखिन, चलि गेलखिन। कहलखिन चलू तऽ मित्रके जाइ छी जाँचऽ लेल, विपतमे तऽ सबके सब जाँचै छै लोक। गेलखिन मित्रके ओहिठमन, मित्रके ओहिठमन जे गेलखिन तऽ मित्र बड्ड आदर केलकनि। जे मित्र सही मित्र छै से दुःख सुखके संगतिया रहै छै, खाली धनेमे नहि रहै छै, दुःखोमे सुखोमे दुनूके संगतिया होइ छै। आब काल्हि तऽ स्वार्थके दुनिआ भऽ गेलै, तऽ आइ काल्हि मित्र की बनतै। मित्र जे होइ छै से माय बाप सबसँ बढ़िकऽ होइ छै मित्र, दुःख सुख सबमे साथ देबऽवला। लेकिन आइ काल्हिके मित्र आब कहाँसँ ओहन बनतै। की केलखिन हँ, गेलखिन हँ दुनू गोटा गेलखिन। मित्र बड्ड नीकसँ हुनका नहा सोना कऽ कपड़ा लत्ता पहिरेलखिन हँ, बेटीके हुनकर विवाह छलनि हँ। कहलखिन हँ कि भोजन देलखिन हँ खाय लए, मित्रोके आगाँमे पाँचो पकवान देलखिन, अपनो आगाँमे पाँचो पकवान लेलखिन हँ। दुनू दोस्त खाय लए बैसलखिन हँ तऽ देखै छथिन मित्रके आगाँमे गुंडा खुदीके रोटी भऽ गेलनि। कहै छथिन विपत लागल छै, फेर थारी बदलि कऽ देलखिन हँ मित्रके खाय लए। आब खा तऽ लेलखिन हँ, आब देलखिन हँ गिरमोहार जे छलियै टूटि गेल, राजा बेटी विवाह छलनि मित्रके बेटीके, गिरमोहार देलखिन हँ हुनका गाँथऽ लेल रानीके। गिरमोहार जे गँथै छलखिन हँ से बिलाइके रूप धऽ कऽ एलखिन हँ आ गिरमोहारके सीधे घोटि गेलखिन हँ सभटा विपता। आब कहै छथिन बाप रे बाप, आब कोन उपाय करबै रे दैव। ओहि लाजके मारे भोरमे रुकबो नहि केलखिन आ मित्रके ओहिठमनसँ चलि गेलखिन। जहन चलि गेलखिन एतेक भऽ गेलनि हुनकर विपत। कहने रहथिन सभटा विपता जे एखन तोरा विपत पड़तौ तऽ सोनो जे छुबा तऽ तोरा लग टलहा भऽ जेतौ, आ जहन तोहर 12 बरस बीत जेतौ तऽ तो टलहोके छुबा तऽ तोरा सोना भऽ जेतौ। कहलखिन हँ कि से ठीक छै। आब ओहिठमनसँ निकललखिन, आब कतऽ जायब कतऽ जायब। एकटा पीपरके गाछ छै, झरझर झरझर करै छै। ओहिठमन राजा की केलखिन हँ, बैसलखिन हँ आ रानी रानी बैसलखिन हँ। राजा की केलखिन हँ, जाँग खसा देलखिन हँ आ ओहिपर से राजा सुति रहलखिन हँ, सुति रहलखिन ओहि छाँहमे। कहै छथिन कि सप्ता गे बहिन सप्ता, गे बहिन विपता, देख तऽ रजबा रनियाके विपतो पड़लौ तऽ दुनू सङ्गे छौ, आब एकरा दुनूके दू मत कऽ दे। कहलखिन हँ ठीक छौ, दुनूके दू मत केलखिन हँ। राजा जे छथिन से जाँघपर सुतले छथिन आ रानियो एना कऽ औँघायल छथिन। की केलखिन हँ, राजा उठि कऽ ओहिठमनसँ पूरब मुँह चलि गेलखिन हँ। लिख देलखिन हँ कि एखन हमर विपत अइ, अहूँ अपन रास्ता देखू, हमहूँ अपन रास्ता देखब। ठीक छै, राजा चलि गेलखिन हँ। जाइत जाइत आब टाइम हुनकर पास भेल जाइ छनि। जाइत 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 गेलखिन हँ, एकटा नगरमे आब राजा सभतरि जाइ छथिन, कहै छथिन कि जे हमरा चाकर राखब, हमरा चाकर राखब। केओ नहि चाकर रखै छै। एकटा तेलिया छलैए, ओकरा केओ नहि छै। तेलिया कहलखिन हँ कि जे रह हमरामे चाकर। राजा भऽ गेलखिन चाकर, तेल पेरै छथिन आ तेलियाके सभ घरे घरे पहुँचबै छथिन। आब रानी जे उठलखिन हँ, देवन्ती रानी, आब कतऽ जाउ, कतऽ जाउ? एकटा ब्राह्मणीमे गेलखिन हँ, राखि तऽ लेलखिन हँ। गेलखिन बर्तन नदीमे धोअ लए, एके बेरमे अथी एलैए, सुनामी एलैए, नहि कहै छै, हिलकोरा एलैए, सभटा बर्तन दहा कऽ लऽ गेलै। ब्राह्मणी निकालि देलकैए। आब कतऽ जाउ? एकटा ब्राह्मणीके सूतके से टोकरी छलैए। रानी कहलखिन, हटू ने, हम उठा दै छी। जखने रानी अपना सिरपर देलखिन हँ, सभटा टोकरी सूतके उड़िया गेलैए। ब्राह्मणी कहलखिन, जाउ जाउ, अहाँ हमरा लगमे नहि रहू, अहाँ विपतके मारल छी, अहाँके विपत सौँसे खेहारत। चलि गेलखिन हँ रानी ओहिठमनसँ। ओहिठमनसँ जहने गेलखिन हँ कि राजा जे छथिन से चलिया तेलियामे चाकर रहऽ लगलखिन। आब हुनकर दिन लौटऽके दिन आबि गेलनि। एम्हर जे छथिन ओही नगरमे जाकऽ से बेसिया छथिन लखीरा। आब हुनका केओ नहि रखलखिन हँ। कहलखिन हँ, के रखतै, के रखतै? बड्ड सुन्दर, मुँह नहि उघारै छथिन देवन्ती रानी, झपने छथिन। कहलखिन, लखीराके ओहिठमन गेलखिन हँ, कहलखिन हँ कि जे हमरा अहाँ चाकर राखब? कहलखिन हँ, ठीक छै, हमरा ओहिठमन तऽ लोक अबैए, वेद अबैए। तऽ कहलखिन, हम मुँह नहि उघारब, अहाँ सबके काज धन्धा भानस भात सब कऽ देब, लेकिन हम मुँह नहि उघारब। कहलखिन, ठीक छै। भऽ गेलै, रहऽ लगलखिन। किछु दिन जे बितलनि हँ, ओही नगरके राजा जे छथिन से राजाके स्वयंवर केलखिन हँ जे जे आब राजा मरि गेलै, राजा मरऽवला छै। राजा कहलखिन हँ कि एहन अहूँ राजाके कोनो एकोटा बच्चा नहि छलनि हँ। कहलखिन हँ कि जे आब राजा हम चुनबै हाथीके सूँढ़मे। आब हुनकर दिन आबऽ लगलनि हँ। हिनका की कहै छै तऽ राजाके आब लौटऽवला दिन आबि गेलै। 12 बरस बीत गेलनि, लौटऽवला दिन आबि गेलनि हँ। हुनकर विपत आब खतम हुअऽवला। की केलखिन हँ राजाके जे छै चेलियाके चाकर जे छै, सौँसे गाममे ढिल्लो पिटा गेलैए जे आइ राजा चुनेतै, राजा चुनेतै, जे सभटा विपताके कथा कहत, जे राजा चुनेतै, राजा चुनेतै, जे ई राजा भऽ गेलखिन, आब हिनकासँ नहि हेतनि, राज नहि चलतै, जे हाथीके सूँढ़मे माला देतै, जकरा पहिरेतै, सेहे राजा बनतै। कहलखिन, ठीक छै। सभ गेलैए। तेलियाके जे छलनि हँ चाकर, सेहो अपन काज धन्धा कऽ कऽ राजा गेलखिन हँ। जे हाथी सौँसेसँ घुमि कऽ एलैए आ राजाके ओ जे तेलियाके चाकर छै से राजाके गलामे पहिरा देलखिन हँ माला। आब लोक कहै छै, हाथी पागल भऽ गेलै, हाथी पागल भऽ गेलै, तेलिया चाकर कहीं राजा भेल, तेलिया चाकर कहीं राजा भेल। फेर भगा देलकै तेलियाके ओहिठमनसँ चाकरके, ओ चलि गेलखिन हँ। फेर देखलखिन हँ, एकठमन कुकुर मरल छै। कुकुर मरल रहै। आब हुनका तेलिया कहलकै, रे कुकुरके उठा कऽ धऽ आ। ओहि कुकुरके की केलखिन हँ, जखने एना कऽ छुलखिन हँ तऽ कुकुर भऽ गेलै सोना। तऽ राजा बुझि गेलखिन जे आब हमर दिन लौटऽवला अइ। ओहि कुकुरके उठा कऽ आ धऽ देलखिन हँ बाँसमे, चलि गेलखिन हँ। फेर हाथी घुमि कऽ एलैए, फेर ओही राजाके गलामे जे छै से माला दऽ देलखिन हँ। फेर लोकसभ हाँ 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 करऽ लगलै। फेर तेलियाके घरमे जाकऽ चलि गेलखिन हँ राजा। एकर बादमे ओ चाकर जे छनि से एकर बादमे हाथी तकिते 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 सूँढ़सँ टाट तोड़ि कऽ आ हुनका माला पहिरा देलखिन। आब लोक कहलकै, तीन सत्य सत्य भेल जे हिनकासँ पूछू जे ई के छथि। कहलखिन हँ जे हम एना एना फल्लाँ देशके राजा रही, हमरा विपत पड़ल 12 बरसके, ताहि दुआरे हम तेलियाके चाकर छी। आब गाममे ढिढोरा पिट गेल, तेलिया चाकर राजा भेल, तेलिया चाकर राजा भेल। आब लोक कहलखिन, ठीक छै। आब राजा जे रहऽ लगलखिन तऽ लखीरा जे छै से माला लेलखिन हँ। लखीरा माला पहिरेलखिन हँ, बेसिया रहथिन राजाके, आ कहलखिन हँ, एकटा से हमरा अथी दिअ, की कहै छै, कोनो एकटा स्त्रीके हमरा शरीरके सेवा करला, राजाके सेवा करला स्त्रिए रहै छलै ताहि दिनमे, दिअ कि राजाके गेलखिन हँ तेल लगाबऽ ला। ओ जे लखीराके जे नौकरानी रहथिन, जे रानी देवन्ती रानी, से राजाके ओहिठमन गेलखिन हँ आ हुनका जे जँतै छथिन आ पएर जे धोलखिन हँ तऽ राजाके पएर पर अथी चढ़ल छनि आङ्गुर। तऽ कानऽ लगलखिन हँ, कानऽ लगलखिन हँ, नोर खसऽ लगल। राजा कहलखिन, अहाँ हमरा कैला नोर खसबै छी पएरपर? हमरा एक बेर नोर खसल तऽ हमरा देखै छी जे एना एना भेल, आब हमरा नोर नहि खसाउ। कहलखिन, हमरो राजाके एहने पएर छलऽ। तब अहाँके राजा के छलऽ? अहाँके राजा फल्लाँ फल्लाँ देशके हमर राजा छलै तऽ पति, हमरो विपत भेल, ताहि दुआरे हम लखीराके आइ नौकर बनल छी। राजा देखलखिन, कहै छथिन, तऽ हमरे देवन्ती रानी अइ। आब लखीराके कहलखिन कि जे ई जे अहाँके अइ जे अहाँके जे के काज करऽवाली चेरिया अइ से हमरा दऽ दिअ। कहलखिन गे दाइ गे दाइ, केहन राजा छै, लखीराके चेरिया लऽ लेलकै, लऽ लेलखिन लखीराके चेरियाके। तऽ हुनकर रानी रहनि, आब कहथुन तऽ कहथुन की? तऽ आब लोक कहै तेलिया चाकर राजा भेल, लखीराके चेरिन रानी भेल। तेलिया चाकर राजा भेल, लखीराके चेरिन रानी भेल। राजा कहलखिन, रानी कहलखिन कि जे एहि देशमे जे रहब जे अपन राजपाट आब चलू, से हमरा सबके दिन लौटि गेल, अपन राजपाट चलू। देखलखिन हँ, देखलखिन ओहिमे जाकऽ बाँसमे, तऽ बाँसमे जे सोनाके जे कुकुर जे मरल छलै से सोनाके भऽ गेलै। राजा की केलखिन? ओ कुकुरके उठेलखिन हँ, एकटा नूपुर बनेलखिन हँ बहिनके लेल, आ एकटा से दोसके बेटी लए गिरमुहार बनेलखिन हँ, ओकरा हथरा आर बनेलखिन हँ, हथरा किल्ला सब बनेलखिन हँ जाँतके। तकर बादमे गेलखिन हँ तऽ सबसँ पहिले गेलखिन हँ बहिन लगमे। बहिन लग नूपुर लऽ कऽ गेलखिन। केना गेलखिन हँ? राजाके चेरनी कहऽके लेल, बहिनके चेरनी, जे अहाँके भाय अभी कते अल कते दल, बड्ड अल बड्ड दल। भायके लेलखिन हँ, बजेलखिन हँ, नूपुर देलखिन हँ बहिनके पयरमे पहिराबऽला। तऽ नूपुर बजै छै कि विपतल भाय आयल तऽ भुसुल्लामे, आ धनवला भाय आयल तऽ आदरमे। तऽ कहै छै कि भैया भैया, ई तऽ नूपुर बजैए। कहै छै कि याद करू, हम एक बेर विपत रहए अहाँ लगमे आयल रही तऽ अहाँ हमरा देली घुघनी, मसुरीके घुघनी आ घोर खाय लेल। कहलखिन नहि, ई बात तऽ भऽ नहि सकैए। तुरन्त गेलखिन घोसलामे, तुरन्त निकाललखिन, देखलखिन, कहै छै बाप रे बाप, हम भायके ई देलहुँ हँ। आ बहिन प्राण त्यागऽ लगल। कहलखिन हमरा लए अहाँ प्राण नहि त्यागू। सभके विपतमे लोकके जाँचि लै छै। विपत जखन अबै छै सिरपर तऽ केओ नहि अपन होइ छै। पैसा रहत अहाँके सभ पूछत, पैसा नहि रहत तऽ अहाँके केओ नहि पूछत। ओहिठमनसँ चललखिन हँ, फेर मित्र लग गेलखिन। मित्र तऽ पहिलहु तेहने, एखनो तेहने। मित्र आयल, मित्र आयल, गिरमुहार बना कऽ देलखिन हँ। कहलखिन हमरा सप्ता विपताके विपत रहए, गिरमुहार गाँथऽ लए देली, कौआ अथी बिलाइ घोटि गेलै, तऽ हमर कनिआँके लाज भेलनि रानीके, तऽ सङ्गे हमसभ रातिएमे चोरा कऽ चलि गेलहुँ। फेर देलखिन हँ, मित्र भेल, मित्रता केलखिन हँ। फेर गुल्लर लग गेलखिन हँ तऽ गुल्लरके की कहलखिन हँ? सोनाके जे छड़ी रहनि से धरामसँ खसलखिन हँ। गुल्लरके कहलखिन हँ तोहर फर तऽ बड्ड नीक रहतौ, लेकिन तोँ हमरा विपतमे सङ्गत नहि देने छै, तऽ तोरा फरके जे खेतौ ओहिमे पिलुआ रहतौ, पिल्लू रहतौ। कहि कऽ फेर गेलखिन ओहि ननदि भाउज लगमे, तब हुनका हथरा किल्ला खुट्टा सब बना कऽ देलखिन हँ। कहलखिन हँ फल्लाँ देशके राजा छी, हमरा विपत पड़ल रहए तऽ अहाँ आटा देने रही। कोतरा माछके कहलखिन हँ, पीपरके पात झरझराइत रहथिन, सभटा आकाश लागि गेलखिन। पीपर पातके कहलखिन हँ जे अहाँ दिन भरि झरझरायब, हवा रहतै तैयो आ नहि रहतै तैयो। तकर बादमे हिनका कहलखिन हँ, ओ कोतरा माछ जे रहै भिसार माछ, कहलखिन अहाँ माछ तऽ रहब, कोतरा कोतराइने महकब, भिसारे महकब, हमरा पाकल माछ अहाँ जलमे चलि गेल छी, ताहि लऽ कऽ कोतरा माछ कारी होइ छै। घरपर एलखिन हँ, लोकसभ कहऽ लगलनि कि बाप रे, राजा एलखिन हँ, राजा एलखिन हँ, राजा एलखिन हँ। सभ लोक अयली अपन फूल लऽ कऽ, माली लऽ कऽ, किछु लऽ कऽ। मलहनिआँके कहलखिन हँ, मलहबा, मलहबा कहलखिन हँ, मलाहिन कहलखिन हँ मलहबाके, रे अहूँ माछ मारि कऽ राजाके दऽ अबियौ ने, राजा एलखिन हँ। की केलखिन हँ? गेलखिन हँ मलाह माछ मारय लए, बड़का टाके रहुआ बुआर पड़ि गेलैए। ओ लऽ कऽ एलखिन हँ घर। मलहिया मलहिनिआँके कहऽ गे मलहिनिआ, बड़का टाके माछ पड़लौ। कहलकै नहि, ई माछ नहि देबै। कहलकै नहि, राजाके भागसँ भेटलै, राजाके दऽ अबियौ। राजा लगमे गेलखिन हँ तऽ आब फूल माला आदर भाव सब होबऽ लगलै। राजा आबि गेलखिन, राजा भऽ गेलनि, हुनकर विपत खतम भऽ गेलनि सभटा विपताके। की कहलखिन हँ जे माछ बनाबऽ लए, तऽ माछ जे गेलखिन हँ बनाबऽ लए मलहनिआ, तऽ माछ कहै छथिन जे माछी माछी, हमरा बीचसँ नहि काटू, हमरा चङ्गुरी उगारू, हमरा मङ्गुरी उदारू, हमरा बीचसँ नहि काटू, हम रहुदास छी। आब मलहिनिआ कहै छथिन गे ये रानी, ये रानी, माछ तऽ मुँह बबै छै। कहै छै हे, एक बेर तोँ सब कएले एना कऽ कऽ चेरी चेरीन धागा लाबि कऽ देले तऽ हम 12 बरसके विपत कटलियै, आब झूठ नहि बाज। गेलखिन हँ तऽ फेर ओहो बजलखिन हँ। ओ की केलखिन हँ? एना कऽ मुँहमे कनखुर उतारलखिन हँ, एना कऽ केलखिन हँ तऽ कटलखिन हँ, तऽ ओ रहुदास पटाकसँ निकललखिन हँ। आब मलहिनिआ कहै छी हमर बेटा अइ तऽ हमर बेटा अइ। आब बड़का विपत भऽ गेल मलहिनिआके। आयल मलहिनिआके राजा कहलखिन कि जे हम अहाँके, हम तऽ राजा छी, तऽ हम अहाँके न्याय करब, अन्याय करब से नहि। दोसर जे राजा देशके छथिन तकरा बजेलखिन हँ आ कहलखिन हँ मलहिनिआ कहै छी हमर बेटा अइ, लेकिन ई तऽ हमर रघुदास अइ, कड़ा घुँघरू पहिरने, मट्ठा घुँघरूमे पहिरने, हमरा विपत भेल तऽ रहुआ बुआर गिर गेल। कहलखिन आब एकर न्याय केना हैत? ओ राजा एलखिन हँ। राजा की केलखिन हँ? मलाहिनियोके 7 तह कपड़ा धऽ देलखिन हँ स्तनपर, आ देवन्तियो रानीके 7 तह कपड़ा धऽ देलखिन हँ। देवन्ती रानीके सुखल टटायल छलैए से दूध धेनुआरि भऽ गेलैए आओर हुनका मुँहमे जे सूत चलि गेलनि हँ, दूधके सोया चलि गेलनि हँ रघुदासके। लेकिन मलहिनिया धेनुआरि रहथिन, हुनकर दूध हुनका नहि गेलैए। तऽ ओ राजा कहलखिन हँ, नहि, ई रघुदास जे छनि से हिनके बेटा छनि। दऽ देलखिन हँ हुनका राजाके। मलहिनी चलि गेलखिन हँ, रहऽ लगलखिन हँ। आब सप्ता विपता कहलखिन हँ राजाके, देखऽ तोरा हम विपतसँ लौटा देलियौ, आब तो ढिढोरा पिटाबऽ जे हमर जे व्रत करत, सप्ता विपताके धागा बान्हत, ओकरा पूत आ धनसँ कर्म नहि हेतै, कम नहि हेतै, पूत धन ओकर भरल रहतै, धन धानसँ हुनकर भरल रहतनि। सौँसे ढोल पिटा देलखिन हँ राजा। आ इएह होलीके दिनमे हुनकर पूजा होइ छनि, हुनकर मलपुआ बनै छनि, हुनकर धागा बन्हाइ छनि। पहिलुका धागा जे रहै छनि डोरा, से लोक गाड़ि देलक आ तखन हुनकर धागा बन्हायल। सप्ता विपताके महिमा अगम अपार छै। जाकि रही भावना जैसी प्रभु मूरत मिलै तिन तैसी। जाहि भावनासँ जाहि देवताके देखबनि, अहाँके पूर्ति हैत। ई नियम छै। श्रद्धापूर्वक भावनापूर्वक अहाँ करब, घमण्ड नहि करब, अहाँके सभटा पूर्ति हैत। एहि कहैत एहि वीडियोमे इएह अइ, सप्ता विपताके कथा अइ। हमरा जे अबै छलऽ से अपने सबके कहलहुँ हँ। हमरा जे अबैए जतबे ततबे माता रानीके कृपासँ से कहै छी। हम नहि कहै छी जे हमरा अबैए, हमरा तऽ किछु नहि अबैए। अहाँके हमसब दास छी, अहाँसब जे कहै छी से कहि दै छी, नहि तऽ हमरा अबैए किछु नहि, नहि पढ़ल छी, नहि लिखल छी, गमार छी। एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।